हेलो फ्रेंड्स मु जगत पुणी थर आपको स्टडी विथ जगत यूट्यूब चैनल को स्वागत करुँचे। तो फ्रेंड्स आज आम टाइम स्पीड एंड डिस्टेंस रो सेकंड क्लास नहीं आसुँच। जदि आप फास्ट क्लासटा देखी ना जोटि आम पूरा बेसिक रु पढ़े दी फास्ट क्लासटा जदि आप देखी ना जाइए प्रथम फास्ट क्लास को देखूँ तापर सेकंड क्लास को देखूँ जोटा आप सीरियल वाइज जब क्लास देखिए ताहले आप बेटर माने बुझापी माने सहज हम जदि आप एकाथर सेकंड क्लास को देखिए फास्ट क्लास देखी नथिबे तारे जो फास्ट क्लास आम जो बेसिक जिन गुड़ा पढ़े से गुड़ा जब आप देखी नथिबे ताले सेकंड क्लास जब आप देखिए किसी बुझीपारे नहीं बुझीला कि नहीं। तो से जोटा आम फास्ट क्लास पढ़े जोटा आम टाइम स्पीड डिस्टेंस प्रथम जाइए देखूँ जो बेसिक जिन गुड़ा आम डिस्कसन कर एवं तार रिलेटेड जो क्वेश्चन गुड़ा आम कर से गुड़ा प्रथम देखूँ तापर आज जो क्लास आम कर देखूँ। तो जदि जो मैंने फास्ट क्लास देखी ना जाइए प्रथम फास्ट क्लास देखूँ जदि जो मैंने फास्ट क्लास देखी ना आज जो क्लासटा आम नहीं आसटा बुझापी बहुत माने सुविधा है कि नहीं। तो चलतु आज क्लास को ताल स्टार्ट करिया। तो फ्रेंड्स क्लास को तो प्रथम आप लास्ट पर्यंत देखूँ क्लास को लास्ट पर्यंत देखूँ जदि क्लास लास्ट पर्यंत देखिए ताहले आम जो क्वेश्चन गुड़ा आनिकी आसछंती सब क्वेश्चन को आप अटेंड करें सब देखिपारे। तो क्लास मझिरू स्किप करूँ नहीं मझिरू जी क्लास स्किप करदे ताले किसी बुझीपारे नहीं है कि नहीं। तो आज क्लास को ताले स्टार्ट करिया। प्रथम क्लास को तो लास्ट पर्यंत देखूँ आज आम बहुत भल भल क्वेश्चन नहीं आसछंती ताकू आम सब डिस्कसन करिया। तो क्लास जदि आपको भल लगे क्लास को गोटे लाइक करदे जदि चैनल आप नुआ देखते चैनल को सब्सक्राइब करदे जहाद्वारा आम जिते भी ये क्लास आम सब दिन नहीं आसुँच सब क्लास नोटिफिकेशन आप पाइबे और क्लास को सब इजिली देखिपारे। तो आज क्लास को ताले स्टार्ट करिया। प्रथम तो आम क्वेश्चन को पढ़ा क्वेश्चन आमको कौन पचार देन आम सॉल्व करिया। जो मैंने भी आम क्लास सब देखी ना जोड़ा आम स्टैटिक जीके पढ़ी जनरल साइंस पढ़ाऊँ जदि आप देखी ना जाइए क्लास को आप सब देखिपारे आम चैनल को जी और प्लेलिस्ट रे सब क्लास आम पढ़े दी देखिपारे। तो आज क्लास जोटा आम आनी टाइम स्पीड डिस्टेंस गत काली आम तार रिलेटेड किसी क्वेश्चन आम डिस्कसन कर देथिले आज नेक्स्ट लेवल जहाँ भी आमर अच्छी आम आनी आम डिस्कसन करवा। तो चलतु प्रथम क्वेश्चन को पढ़ा कौन कही क्वेश्चन देखु सी कौच ए बॉय वाकिंग एट ए स्पीड ऑफ 10 किलोमीटर पर आवर सी कौन कौन प्रथम क्वेश्चन को लास्ट पर्यंत पढ़ू जेपर्यंत बुझीपार न से पर्यंत पढ़ा है। तो देखो सी कौन कौच ए बॉय वाकिंग एट स्पीड ऑफ 10 किलोमीटर पर आवर सी कौच जड़े माने बॉय जड़े पिला केते घंटा को 10 किलोमीटर पर आवर सी जाऊँगी कौटी जाऊँगी स्कूल को से कौन कौच 15 मिनट लेट हो जाऊँगी। नेक्स्ट टाइम ही इनक्रीज ही स्पीड बाय 2 किलोमीटर पर आवर बट स्टिल ही लेट बाय 5 मिनिट फाइंड द डिस्टेंस ऑफ हिज स्कूल फ्रॉम हिज हाउस सी कौन कहला देखो सी कौच जड़े पिला स्पीडटा के 10 किलोमीटर पर आवर घंटा को 10 किलोमीटर पर आवर जाऊँगी किंतु 15 मिनिट कौन हो स्कूल पहुँचबार लेट हो जाऊँगी। सी कौच नेक्स्ट डे सी कौन कर जी सी जाऊला तार 2 किलोमीटर पर आवर सी कौन कला स्पीडटा को बढ़ाईदेला हेले भी सी कौन है पुणी लेट होगा के 5 मिनिट लेट होगा। ताहले सी कौच फाइंड द डिस्टेंस ऑफ हिज स्कूल फ्रॉम हिज हाउस माने घर ठारू स्कूल दूरता सी आमको पचारि। देखो गत काली जो मैंने आमर क्लास कर तो इजिली बुझीपारे। तो देखो केमती करिया आम कौन करिया टाइम एंड वर्क आम जमती नौले से प्रथम तो टोटाल डिस्टेंस आम बाहर करिया बुझिले कि नहीं। देखो कौन करिया प्रथम आमको केते देछि 10 किलोमीटर पर आवर 10 किलोमीटर पर आवर जाऊँगी कौन करुँची सी 2 किलोमीटर पर आवर सी घंटा को 2 किलोमीटर बढ़ाईदेला प्रथम 10 किलोमीटर जाऊला बर्तमान 2 किलोमीटर जब बढ़ेब सी के 12 किलोमीटर पर आवर हो बुझिले कि नहीं 12 किलोमीटर पर आवर बर्तमान सी जाऊँगी। देखो एम टोटाल डिस्टेंस प्रथम आम ना के टोटाल डिस्टेंस जब आम एलसीएम नहीं जावा के 60 किलोमीटर हो एम 12 और 10 रो आम एलसीएम नहीं जावा के 60 किलोमीटर जोटा कि आम टोटाल डिस्टेंस बुझीला। तो देखो कौन करिया जदि आम टोटाल डिस्टेंस के 12 किलोमीटर जड़े जदि 10 किलोमीटर पर आवर जीवो ताले 60 किलोमीटर टाक केते घंटार कवर करियो सी केते 6 घंटार कवर करियो बुझीला कि नहीं। टोटाल हूँ आम 60 किलोमीटर से 10 किलोमीटर पर आवर जीव जड़े जी 10 किलोमीटर पर आवर जीव है तो केते घंटार से कवर करियो 6 घंटार कवर करियो आ जड़े कौन करुँची 12 किलोमीटर पर आवर जाऊँगी 12 किलोमीटर पर आवर जाऊँगी। तो जदि घंटा को 12 किलोमीटर पर आवर जीव बुझीला सी 60 किलोमीटर जदि जीव के 5 घंटार सी कवर करदेव है कि नहीं 5 घंटार एम भर टाइम डिफरेन्सटा के अच्छी
ये 6 घंटा ये 5 घंटा केते डिफरेंस अछि गुटे घंटार डिफरेंस अछि बुझिला गुटे घंटार एमान भितर डिफरेंसटा अछि आमे कोन करथले क्वेश्चन रे जो हमर टाइम डिफरेंसटा देछि ताको आमे देखिबा केते प्रथमे कोन कुछि 15 मिनिट लेट हेछि देखंतु 15 मिनिट लेट माने कोन -15 मिनिट लेट हेछि तापर पुनी 5 मिनिट लेट हेछि माने केते -5 मिनिट लेट हे गला एमान भितर डिफरेंसटा केते अछि देखंतु प्रथमे त हमकु केते माइनस माने 15 मिनिट लेट होतला वर्तमान केते लेट होछि 5 मिनिट लेट होछि हमर केते एमान भितर डिफरेंस टाइमटा अछि +10 डिफरेंस टाइम अछि जोटा कि 10 मिनिट बुझिला कि नै प्रथमे हमकु केते 15 मिनिट लेट होतला वर्तमान 5 मिनिट लेट होछि ताले एमान भितर डिफरेंसटा केते अछि 10 मिनिट जोटा कि 15 रु देखंतु ये 10 ये 15 हेले हमर -5 हे जाउछि बुझिला कि नै तो टाइमटा केते 10 मिनिट हमर डिफरेंस अछि किंतु एडी हमर डिफरेंसटा केते अछि गुटे घंटार डिफरेंस अछि जोटा कि जेहेतु हमकु एटा मिनिट रे पचारछि एटा को हम मिनिट रे कन्वर्ट करिया केते होटा 60 मिनिट हे जिवो 60 मिनिट जोटा कि हमरो एडी केते हिछि एक्चुअली एटा 10 मिनिट बुझिला कि नै 10 मिनिट तो एटारो केते टाइम एटा हे जिवो 1/6 टाइम हे जिवो बुझिला 1/6 टाइम बुझि पाले कि नै 1/6 टाइम केमति होछि देखंतु हमरो जोटा को 60 मिनिट हमरो जोटा एडी हमरो तांको भितर टाइम डिफरेंसटा अछि किंतु क्वेश्चन रे रियल टाइमटा केते तांको डिफरेंस अछि 10 मिनिट डिफरेंस अछि तो जदि हम 1 रो वैल्यू बार करिया केते हे जिवो 10/60 हे जिवो जोटा कि 1/6 टाइम हे जिवो तारो बुझिला तो से कोन कुछि डिस्टेंस पचारछि हमर टोटल डिस्टेंस केते 60 किलोमीटर नै छथि एक्चुअली सेटा 60 किलोमीटर नै कि सेटा भी केते 1/6 टाइम हे जिवो जोटा कि केते किलोमीटर हे जिवो जोटा कि 10 किलोमीटर हमरो आंसर हे जिवो ता स्कूल टारू घर दूरता केते हे जिवो हमर 10 किलोमीटर जोटा कि बी आंसर हे जिवो बुझि पाले कि नै तो नेक्स्ट क्वेश्चन जिबा देखंतु नेक्स्ट क्वेश्चन हमर कोन कहिछि से कुछि इफ ए ट्रेन रन एट 40 किलोमीटर पर आवर इट रीचेस इट्स डेस्टिनेशन लेट बाय 11 मिनिट बट इफ इट रन्स 50 किलोमीटर पर आवर इट इज लेट बाय 5 मिनिट्स ओनली द करेक्ट टाइम इन मिनिट फॉर द ट्रेन टू कंप्लीट द जर्नी से कोन कहिछि क्वेश्चन रे गोटे ट्रेन केते रे जाउछि 40 किलोमीटर पर आवर जाउछि 11 मिनिट लेट हे जाउछि तापर से कहउछि 50 किलोमीटर पर आवर जदि जीवो पुणी से केते मिनिट लेट होछि 5 मिनिट लेट होछि तापर से कहउछि करेक्ट टाइमटा हमरो केते जोटा कि ट्रेन रो करेक्ट टाइमटा हमकु पचारिछि बुझिला सॉरी फ्रेंड्स एटा कि करेक्ट टाइम हमकु पचारा जाइछि तो देखिबा किंतु केंति सॉल्व करिया देखंतु प्रथमे कोन करिया 40 किलोमीटर पर आवर से ट्रेनटा जाउछि तो हमें प्रथमे टोटल डिस्टेंसटा बार करिया देखंतु प्रथमे कोन कुछि 40 किलोमीटर पर आवर जाउछि आ थरा कोन कुछि 50 किलोमीटर पर आवर जाउछि बुझिला देखंतु ताले एमानकरो जदि हम एलसीएम नेबा केते हिजो एलसीएम जोटा कि हमरो 200 किलोमीटर हिजो मानकरो एलसीएम टा केते हिजो 200 किलोमीटर जोटा कि हमरो टोटल डिस्टेंस बुझिला टोटल डिस्टेंस हमरो केते 200 किलोमीटर जदि जने 40 किलोमीटर पर आवर जीवो 200 किलोमीटर को जदि कवर करियो ताले केते घंटा रे सेटा कवर करियो 5 घंटा रे कवर करियो बुझि परछन ना केमति होछि 5 घंटा ताको डिवाइड कर देबे 200 रे यदि हम 40 टा को डिवाइड कर दवा हमें पूर्व जो बेसिक टा पढैथिले जो टाइम टा हम केमति बार करथले डिस्टेंस अपॉन स्पीड हो कि नै डिस्टेंस बाय स्पीड करथले तो टोटल डिस्टेंस 200 किलोमीटर स्पीड हमर 40 किलोमीटर पर आवर ताले हमरो टाइम टा केते हिजो 5 घंटा हिजो से गुडिया 50 किलोमीटर पर आवर जदि जने जीवो ताले 200 किलोमीटर टा केते घंटा रे कवर करियो 4 घंटा रे कवर करियो 4 घंटा हमरो एडी गला से 5 घंटा रे जने कवर 5 घंटा रे कवर करछि आ 4 घंटा रे कवर करछि तो एमान को भीतर टाइम डिफरेंस टा केते अछि टाइम डिफरेंस टा केते अछि गुटे घंटा रो टाइम डिफरेंस अछि लागने गुटे घंटा रो टाइम डिफरेंस अछि से जदि हमें क्वेश्चन अनुसार देखिबा ताले क्वेश्चन अनुसार जदि हमें देखिबा केते केते तांकर सेठी टाइम डिफरेंस होछि प्रथमे तो 11 मिनिट कोन होतला लेट होतला पुणी कोन करछि पुणी 5 मिनिट लेट होछि तो -5 तो एमान भीतर टाइम डिफरेंस टा केते अछि देखु प्रथमे -11 होतला वर्तमान -5 होछि तो एमान भीतर टाइम डिफरेंस केते अछि +6 हला कि नै +6 -11 रु जदि हम +6 को फेडिया ताले -5 हे जिवो हला कि नै -5 वर्तमान हमको टाइम डिफरेंस टा केते एमान को भीतर अछि -6 जो सॉरी +6 मिनिट हला कि नै +6 मिनिट हमको जेहेतु मिनिट रे होछि एटा मिनिट हम कन्वर्ट करिया केते हिजो 60 मिनिट एक्चुअल जदि हमर क्वेश्चन रे सेटा केते मिनिट लेट हिछि जोटा कि ताको जो डिफरेंस टा अछि केते अछि एमान भीतर तो एडी डिफरेंस टा हम केते 1 गुटे घंटा पाइ गेलो जोटा कि 60 मिनिट
किंतु क्वेश्चन रे सेटा केते मिनिट हमरो तांको भितर डिफरेंसटा अछि 6 मिनिट जोटी एटा 6 मिनिट तो एमानकर एटा केते टाइम हे जो 1/10 टाइम हे जो हो कि नै 1/10 टाइम बुझिले कि नै 1/10 टाइम जोटी हमरो 200 किलोमीटर भी जदि हमें 1/10 टाइम करबा ताले केते हे जो 1/10 टाइम हे गेले केते हे जो एटा हां केते जो 20 किलोमीटर हे जो होला कि नै जोटा कि 20 किलोमीटर 20 किलोमीटर जोटा कि हमरो एक्चुअल डिस्टेंस टा एटा होची एक्चुअल डिस्टेंस एति कि सीए कवर करबो बुझिला एटा होची हमरो एक्चुअल डिस्टेंस सीए कहूची तार करेक्ट टाइम टा सीए कहूची जदि एक्चुअल डिस्टेंस टा हमरो 20 किलोमीटर बुझिला हमरो से ट्रेन टा माने तार करेक्ट टाइम सीए पचारची हमकु केते टाइम रे सीए सेटा को कंप्लीट करिया कथा माने करेक्ट टाइम टा सीए हमकु पचारची एक्चुअल डिस्टेंस टा हमरो 200 किलोमीटर नुहे जोटा हमें वर्तमान बाहर करले 20 किलोमीटर सेटा होची हमरो एक्चुअल डिस्टेंस बुझि पाले तो वर्तमान ट्रेन टा कोन करिवो हमरो तो हमर डिस्टेंस टा बाहर कर देले 20 किलोमीटर किंतु तार स्पीड टा केते देची 40 किलोमीटर पर आवर और 50 किलोमीटर पर आवर देची हैला जोटा हले गुटे हमें नै कि सॉल्व करिया देखंतु प्रथमे तो हमर डिस्टेंस टा केते देची डिस्टेंस टा केते देची 20 किलोमीटर तो जणे यदि 20 किलोमीटर स्पीड रे जाउची जदि जणे 20 किलोमीटर कवर करिवो हैला 20 किलोमीटर कवर करिवो घंटा को से केते 40 किलोमीटर पर आवर जाउची बुझिला तो आमे टाइम टाकू आमे टाइम पचारची करेक्ट टाइम तो देखंतु टोटल हमर डिस्टेंस बाय जदि आमे स्पीड कर दवा टाइम पाइ जिबा हमर वर्तमान करेक्ट जो एक्चुअल डिस्टेंस एते 20 किलोमीटर जदि आमे ताकू 40 किलोमीटर पर आवर ताकू आमे कवर करिवा बुझिला तो केते घंटा रे आमे ताकू कवर करिया 2 के देखंतु हम एटी सॉल्व कर दोची देखंतु 2 के 2 2 दुने 4 जोटा कि हमरो हाफ मिनिट माने हाफ मिनिट जोटा कि हमरो 1/2 मिनिट में केते 30 मिनिट हला कि नै हाफ माने केते 30 मिनिट बुझिला होची हमरो 30 मिनिट देखंतु हमरो होची वर्तमान हमरो टाइम टा केते बाहरला 30 मिनिट किंतु हमरो देखंतु क्वेश्चन कोन कहछि 11 मिनिट लेट हेछि हला कि नै 11 मिनिट लेट हेछि देखंतु हमरो टाइम टा होची केते बाहरला 30 मिनिट किंतु 30 मिनिट रे से कोन कहछि से डिस्टेंस कवर करूछि किंतु ताको केते मिनिट लेट होछि 11 मिनिट लेट होछि जदि हम एटी 11 फेड देबा ताले हमरो करेक्ट टाइम हम पाइ जिबा बुझि पाले कि नै देखंतु हमरो एटा जोटा हमर बाहर कले सेटा होछि हमरो केते तार टाइम टा बाहर कले जोटा कि 30 मिनिट से 30 मिनिट रे जो 20 किलोमीटर टाकू से कवर करिवो जदि से 40 किलोमीटर पर आवर रे जाउछि तो हमरो टाइम टा बाहर कला केते 30 मिनिट रे से पहुंचुछि 30 मिनिट रे पहुंचुछि किंतु ताकू केते मिनिट लेट हे जाउछि एटी 11 मिनिट लेट हे जाउछि बुझिला 11 मिनिट लेट हे जाउछि जदि हम 11 मिनिट टाकू एटी फेड देबा ताले करेक्ट टाइम टा हम पाइ जिबा बुझि परछन ना नै जोटा कि हमर केते मिनिट हे जिवो 19 मिनिट जदि हम फेड देबा एटी केते हे जिवो 19 मिनिट जोटा कि हमरो करेक्ट टाइम टा आंसर कोन हे जिवो 19 मिनिट कोन बुझि पाले नै करेक्ट टाइम केते हे जिवो हमरो 19 मिनिट हे जिवो बुझि पाले कि नै जोटा कि हमरो ए आंसर 19 मिनिट तो नेक्स्ट क्वेश्चन जिबा देखंतु नेक्स्ट क्वेश्चन हमरो कोन देछि से कहूची सेम क्वेश्चन देछि देखंतु से कहूची इफ ए ट्रेन रन एट 70 किलोमीटर पर आवर इट रीचेस इट्स डेस्टिनेशन लेट बाय 12 minutes. But if it runs at 80 km per hour, it is late by 3 minutes. The correct time to cover the journey. पुणी हमको माने करेक्ट टाइम टा हमको पचरा जायछि तो देखो केम सॉल्व करिया हम कोन करिया प्रथमे तो हमको टोटल डिस्टेंस बाहर करिया देखो हमर प्रथमे से कोन कहूछि 70 किलोमीटर पर आवर जाउछि देखो 70 किलोमीटर पर आवर जाउछि तापर आ कोन करछि 80 किलोमीटर पर आवर जाउछि 80 किलोमीटर पर आवर जाउछि एमानक भितरे हमरो माने टोटल डिस्टेंस टा बाहर करिया 70 आउ 80 रो जदी हमें 856 560 जोटी के हमरो एटा होछि हमरो कोन एटा होछि टोटल डिस्टेंस मन करो एटा हमरो टोटल डिस्टेंस जदी जने 70 किलोमीटर पर आवर जीवो जदी हमको 560 किलोमीटर कवर करिया को पड़िबो ताले केते घंटा रे से कवर करिवो 8 घंटा रे कवर करिवो बुझिले कि नै आ जने कोन करिवो 80 किलोमीटर पर आवर जदी जीवो जदी 560 किलोमीटर को से कवर करिवो ताले केते घंटा रे कवर करिवो 7 घंटा रे कवर करिवो बुझिले कि नै बुझिला तो एमानक भितर टाइम डिफरेंस टा केते अछि गोटे घंटा रो टाइम डिफरेंस अछि हम क्वेश्चन जिबा देखंतु क्वेश्चन हमर केते टाइम डिफरेंस अछि प्रथम कोन होछि 12 मिनिट लेट होछि पुनी केते होछि 3 मिनिट लेट होछि तो एमानक भितर टाइम डिफरेंस टा केते अछि प्लस 9 मिनिट लाइक नै प्लस 9 मिनिट एमानक भितर टाइम डिफरेंस टा अछि जोटी कि हमर एडी केते अछि गोटे घंटा हम यदि कन्वर्ट करिया केते हिजो 60 मिनिट जोटी कि हमरो क्वेश्चन रे केते मिनिट सेटा 9 मिनिट एमानक भितर
तांकर जो एटा केते गुण हे जिवो फ्रेंड्स एटा होची 9/60 9/60 टाइम हे जिवो 9/60 बुझिला कि नै देखंतु 60 जोटी कि हमरो 9 1 टा केते हे जिवो 9/60 हे जिवो 9/60 टाइम जोटा कि हमरो 9/60 टाइम हे जिवो बुझिला कि नै तापर हमरो कोन करिया देखंतु जोटी कि हमरो एक्चुअल डिस्टेंस टा हम वर्तमान बाहर करिया एक्चुअल डिस्टेंस टा केंदि बाहर करिया जोटी कि हमरो टोटल टा केते 560 एटा हमरो जोटा को हमें टोटल डिस्टेंस नेथिले एतार भी मध्यम जदि हमें 9/60 टाइम कर दवा ताले हमरो एक्चुअल डिस्टेंस बाहर जिवो बुझिला एक्चुअल डिस्टेंस बाहर जिवो तो जदि एटा हमें 0 0 कटेबा देखंतु एटा केते हे जिवो 3 3 9 3 2 6 जोटी कि हमरो केते हे जिवो एटा देखंतु देखो केते हे जिवो हमरो केते हला बाई केते 2 हे जिवो जोटी कि हमरो एटा को हमें सॉल्व करबा नै सॉल्व कले देखंतु कोन पय सॉल्व करबा नै म कोइबी हला तो देखंतु हमरो एक्चुअल डिस्टेंस टा मन करो एतिके आसिला एक्चुअल डिस्टेंस टा तापर से कोन करिया हमें कोन करूथले हमें जो करेक्ट टाइम टा बार करिया पे हमें कोन करथले एक्चुअल डिस्टेंस रे तारो जो स्पीड टा हमर देछि स्पीड टा ताको हमें डिवाइड करूथले बुझिला कि नै तो एटा होची हमरो एटा होची टोटल होची एटा कोन हमरो एक्चुअल डिस्टेंस बाहर करछंती जदि एटा को सॉल्व करिया ताले हमरो एक्चुअल डिस्टेंस ही बाहर होची ना तो हमें न सॉल्व करी हमें एटा रखि दे एमती रखि देले जोटा हमरो कैलकुलेशन पई सुविधा हबो बुझिला तो देखंतु हमें एटा होची हमरो कोन हला टोटल डिस्टेंस बाहला टोटल डिस्टेंस जोटा कि हमरो वर्तमान जदि हमें ताकू स्पीड जोटा कि हमरो 70 किलोमीटर पर आवर जाउची आ थरा 80 किलोमीटर पर आवर जाउची जोटा हले गुटे हमें नै कि सॉल्व करिया बुझिला तो एटा जदि हमें देखंतु टोटल डिस्टेंस रे हमें जदि स्पीड टाकू हमें डिवाइड कर दबा ताले हमरो कोन टाइम बाहर हो बुझिला टाइम टा बाहर हो तो देखंतु तो कोन करिया देखंतु एटा जदि हमें काटिबा केते हिजो 7 8 56 2 रे काटले केते हिजो 2 4 8 जोटा कि हमरो 4 3 12 बाय केते हिजो 10 हिजो 12/10 एटा जदि हमें पुनी सॉल्व करिया केते हिजो 212 2 5 10 एटा जदि हमें सॉल्व करिया एटा कोन हिजो देखंतु 5 के 5 1/5 आवर हमर केते हैला 1/5 आवर जोटा कि हमरो कोन लगी परिया देखंतु 1 + 1/5 एटा को जदि हमें मिनिट रे कन्वर्ट करिया कोन हिजो इनटू 60 हमें इनटू करिया लागे नै बुझिला मिनिट रे ताको कन्वर्ट करिया केते हिजो जदि एटा को हमें घंटा रे देखंतु एटा तो मिनिट रे अछि जदि अब घंटा रे कन्वर्ट करिया केते हिजो तो देखंतु 1/5 आवर देछि ना एटा को मिनिट को जदि कन्वर्ट करिया कोन 12 5 60 तो एटा केते हिजो ताले 1 घंटा 12 मिनिट 1 घंटा 12 मिनिट बुझिला 1 घंटा 12 मिनिट जोटा कि हमरो टाइम वर्तमान हमें पाई गले बुझिला जोटा कि हमें टाइम पाई गले एटा होची हमरो करेक्ट टाइम नुहे करेक्ट टाइम हमें वर्तमान बाहर करिया कोन करिया से 12 मिनिट लेट होतला एटा होची एतिक टाइम रे से पहुंचुची एतिक टाइम रे जदी से पहुंचिला किंतु से 12 मिनिट लेट होची जदी हमें 12 मिनिट एटू माइनस कर दबा ताले एक्चुअल टाइम टा केते रे से पहुंचुची हला कि एतिक रे से पहुंचुची जा द्वारा कि 12 मिनिट ताको लेट होची बुझिला तो एटी जदी हमें 12 मिनिट ताको माइनस कर दबा ताले हमर करेक्ट टाइम केते हिजो 1 घंटा जोटा कि 1 घंटा रे से पहुंचवा दरकार जोटा कि सी 1 घंटा 12 मिनिट रे पहुंचुची जा द्वारा 12 मिनिट ताको लेट हो जाउची बुझिला एटा होची हमर करेक्ट टाइम केते हिजो 1 घंटा जोटा कि हमर आंसर कोन हिजो 1 घंटा बुझिला 1 घंटा जोटा कि बी हमर राइट आंसर हिजो तो नेक्स्ट क्वेश्चन जिबा देखंतु से कुची ए मैन कवर ए सर्टेन डिस्टेंस ऑन स्कूटर एंड ही ट्रैवल 3 किलोमीटर पर आवर फास्टर एंड ही वुड हैव टेकन 40 मिनट लेस but if he decrease his speed 2 km per hour then he becomes 40 minute late find the distance ये कहिछि हम कोन करिया देखंतु एटा हमरो गोटे फार्मूला मु पूर्व गोटे फार्मूला टा मु आपन को कहि देथिली जोटा कि समस्तंगर मने थिवो लाइक पूर्व क्लास रे जो फार्मूला टा मु लिखैथिली डिस्टेंस इज इक्वल टू कोन स्पीड 1 into स्पीड 2 इक्वल टू सॉरी बाय स्पीड 1 माइनस स्पीड 2 इंटू कौन आमर टाइम डिफरेंट हाँ कि नहीं ये फर्मूला अनुजाई मुझे कही ये फर्मूला आम क्वेश्चन को सॉल्व कर फर्मूला बर्तमान आम ये यूज करवा देखो केमती करवा देखो सी कौन कौच सी कौच ए मैन कवर ए सर्टेन डिस्टेंस ऑन स्कूटर सी कौच जड़े लोक कौन कर स्कूटर गोटे निर्दिष्ट समय माने दूरता सी कवर करुच्ची जोटा कि 3 किलोमीटर पर आवर फास्टर एंड ही वुड हैव टेकन 40 मिनट लेट से कौच 3 किलोमीटर पर आवर से जदि
फास्ट सी जीव ताले केते 40 मिनिट से लेस टाइम नउची तापर सी कुची बट इफ ही डिक्रीज हिज स्पीड जदि सी ता स्पीड टाको 2 किलोमीटर पर आवर सी कोन करूची डिक्रीज करूची ताले सी कोन करूची 40 मिनिट लेट हो जाउची फाइंड द डिस्टेंस हमको पचार एटी हमको दुईटा केस नेबा को पड़ियो बुझेला दुईटा केस आमे केमति नेबा देखंतु प्रथमे तो हमको कोइची हमको आमे जानिने प्रथमे केते स्पीड रे सी जाउची किंतु सेकंड रे सी कोन करूची जेति की जाउची तारो 3 किलोमीटर सी कोन करूची फास्ट जाउची सी कोइची क्वेश्चन बुझी पाछन तो हमर फास्ट जो स्पीड ता सी हमको देई नै किंतु सेकंड जो स्पीड ता सी कोन करूची 3 किलोमीटर टा को सी बढ़ई की जाउची बुझी पाछन तो देखंतु हम किन सॉल्व करिया देखंतु हमर प्रथमे स्पीड 1 ता हमें जानि नांती स्पीड 1 सी केतरे जाउची जानि नांती इंटू करिया कोन करिया सी कहूची जदि तार स्पीड टा को सी केते बढ़ेबो 3 सी बढ़ेबो बुझिला 3 जदि सी बढ़ेला मन करो स्पीड जो स्पीड टा सी सेटा थिला सेटा को सी कोन कला 3 किलोमीटर पर आवर जोटा स्पीड सी बढ़ेला एमान भीतर डिफरेंस टा केते अछि 3 डिफरेंस अछि तापर सी कोन कुडी 40 मिनिट लेस होची 40 मिनिट लेस टाइम डिफरेंस टा जेटा कि मिनिट रे अछि केते 40 मिनिट जोटा कि हम घंटा रे जदि करबा ताको 60 डिवाइड करबा तापर सी कहूची सेईटा को सी कोन करूची सेई सेम स्पीड टा को सी कोन करूची 2 किलोमीटर पर आवर कोन करूची सी डिक्रीज करूची बुझिला 2 किलोमीटर पर आवर टा को सी डिक्रीज करूची प्रथम हमर कोन थिला स्पीड थिला तापर सी कोना सेईटा को सी 2 किलोमीटर कोन कला पर आवर सी कोन कला डिक्रीज कला एमान भीतर टाइम डिफरेंस केते अछि 2 डिफरेंस अछि ताले टाइम टा हमर केते अछि 40 मिनिट लेट जोटा कि 40 जदि हम घंटा रे करबा 60 डिवाइड करबा बुझिला तो देखंतु बुझी पाले तो क्वेश्चन टा देखंतु ताले एटा कोन हमर एटा कटि जिवो बुझिले कि नै समान चिन्ह अछि जेहेतु एपटे सेटा कटि जिवो हमर ए एस आ एस मध्ये हमर कटि जिवो हमर जा रहिला ताको सॉल्व कर दबा देखंतु जदि एटा हमर क्रॉस मल्टीप्लिकेशन हे जिवो कोन हे जिवो एटा दुईटा पटे पळेबो तीनटा सेपटे पळेबो बुझिले कि नै तो एटा हमर कोन हे जिवो 2s दुई तीन केते 6 हे जिवो आरोटा केते हे जिवो 3s 3 दुने 6 बुझी पाले तो देखंतु तापर एटा कोन हे जिवो s रो मूल्यटा केते हे जिवो हमरो 6 जदि आरो पटे पळेला जदि एपटे आसला केते हे जिवो 12 केते हे जिवो 12 किलोमीटर पर आवर जोटा कि हमरो स्पीड प्रथम जो स्पीड अछि सेटा हम बार करले जोटा कि 12 किलोमीटर पर आवर बुझिला तापर सी कोन कहला फाइंड द डिस्टेंस हमको डिस्टेंस बार करिया पई कहूची हमें डिस्टेंस बार करिया केंती देखंतु हमें एटा होची हमरो कोन एटा होची हमरो डिस्टेंस फार्मूला जोटा हम लिखै छथि डिस्टेंस फार्मूला बुझिले कि नै एटा होची डिस्टेंस फार्मूला एटा मध्ये सेही सेम डिस्टेंस फार्मूला ही लिखा आइछि हमें ताले ए एस रो वैल्यू टाको जोटी हेला हमें पुट करिकि हमें बार करिया देखंतु मन कर हमें एटी ए फर्स्ट हमें पुट कर दोचंती एस रो वैल्यूटा तो केते हिची 12 किलोमीटर तापर इनटू करिया केते 12 प्लस केते 3 हे जिवो टाइम डिफरेंस केते अछि 3 अछि इनटू केते हे जिवो 40 60 हे जिवो बुझिला कि नै बुझि पाले तो एटा केमति सॉल्व करिया देखंतु 12 इनटू केते हे जिवो 15 बाय केते हे जिवो 3 इनटू 60 हे जिवो बुझि पाले कि नै एटा जदि हम काटिबा केते हे जिवो 312 0 तापर एटा कोन हे जिवो केते हे जिवो 15 * 60 4 काटले केते हे जिवो 10 हे जिवो तार एटा हमर केते हे जिवो 40 किलोमीटर बुझिला डिस्टेंस केते हे जिवो हमरो जोटा कि 40 किलोमीटर हमर राइट आंसर केते हे जिवो 40 किलोमीटर बुझि पाले तो नेक्स्ट क्वेश्चन जिबा नेक्स्ट क्वेश्चन देखिबा सिकुची a man cover a certain distance on scooter and he travels 6 km per hour faster he would have taken 4 hour less but if he decrease his speed 6 km per hour then he becomes 6 hour more find the distance he goichi हमको सेम क्वेश्चन आमे सेम मेथड रे ताको सॉल्व करिया हमर डिस्टेंस फार्मूला जोटा कि हमर अछि सेटा आमे वर्तमान एटी लिखिबा देखंतु से कोन कहूची प्रथमे तो आमे जोटा जानि नांती सेटा आमे कोन लिखिबा s1 जोटा कि आमे जानि नांती बुझिले कि नै तापर से कहूची केते बढ़उची से 6 किलोमीटर बढ़उची 6 किलोमीटर पर आवर फास्ट से करूची s थिला ताकू कोन करिया आमे 6 किलोमीटर पर आवर ताकू बढ़ेले बुझिला माने उधर टाइम डिफरेंस केते अछि 6 अछि तो जो सॉरी ताकू स्पीड माने उधर डिफरेंस केते अछि 6 अछि बुझिला
तो टाइमटा केते अछि 4 आवर लेस से गुची 4 आवर लेस 4 आवर जेहेतु हमको आवर देछि तो हम एटी आउ ताकू 60 करके कन्वर्ट करिया नै बुझिला हमको एटी कोन ऑलरेडी हमको दे देछि बुझि पाले हमको ऑलरेडी दे देछि तो आमे ताकू लिखि देले तो देखंतु तापर कोन करिया सेटा को पुनी से कोन करूछि डिक्रीज करूछि केते 6 किलोमीटर हमर वर्तमान एस थिला ताकू हमें 6 किलोमीटर पावर डिक्रीज कले मन उधर टाइम डिफरेंस केते अछि 6 अछि तो सॉरी स्पीड डिफरेंस केते 6 अछि तो टाइम टा केते अछि हमर 6 आवर जोटा कि हमर 6 लिखि देले बुझि पाले तो एटा को हमें सॉल्व करिया देखंतु ए 6 हमर कटि जिवो हला कटि गला एटा को हम कटिया केते हला 2 2 4 एटा कटि गले केते जिवो 2 3 6 हमर एस टा हमर कटि गला तो हमर एटी केते जिवो ताला देखंतु एटा जे हमर इनटू जिवो केते जिवो 2s प्लस केते जिवो 212 हो जिवो एपड हमर केते जिवो 3s जोड़ कि 36 केते जिवो 18 हे गला बुझिला कि नहीं बुझि पाले तो तापर कोन करिया हमरो देखंतु 2s ये 3s s रो मूल्य हम एटी पाइ जिवो केते जदी ये एपड पळे आसे केते प्लस हे जिवो जोटा कि हमरो 30 किलोमीटर पर आवर जोटा कि हम स्पीड पाइ गेले केते 30 किलोमीटर पर आवर बुझि पाले जोटा कि हमरो स्पीड केते आसला 30 किलोमीटर पर आवर हमें पाइ गेले वर्तमान डिस्टेंस बार करिया डिस्टेंस केंति बार करिया एस रो मूल्यटा को हमें पुट करिया वर्तमान देखनु फास्ट जदी पुट करिया हमर केते जिवो 30 इनटू केते जिवो 30 प्लस 6 डिफरेंस टा केते अछि 6 टाइम केते अछि 4 तो देखंतु केन सॉल्व करिया 30 इनटू केते हमर एटा 36 हे जिवो 6 इनटू केते जिवो 4 6 रे कटि गले केते जिवो 36 जदी एटा को हमें इनटू करिया केते जिवो 36 18 180 18 जो केते 72 जोटा कि हमर 720 किलोमीटर बुझिला 720 किलोमीटर जोटा कि हमर राइट आंसर बाहरिबो एटी डिस्टेंस हम बाहर कले केते 720 किलोमीटर बुझि पाले तो नेक्स्ट क्वेश्चन जीवा देखो नेक्स्ट क्वेश्चन हमर कोन कुछि सिकुछि इफ ए मैन हैड वॉक 20 किलोमीटर पर आवर फास्टर he would have saved 1 hour in the distance of 600 किलोमीटर फाइंड हिज यूजुअल स्पीड तारो यूजुअल स्पीड हमको पचार से कुछि जने जदी 20 किलोमीटर पर आवर फास्ट जाउछि ताले से गोटे घंटा टाइम सेव करूछि जोटा कि टोटल डिस्टेंस रो केते 600 किलोमीटर बुझिला तो ताको हमें सॉल्व करिया देखंतु सेम मेथड करिया देखंतु प्रथमे हमर कोन करूछि स्पीड हमर देई नै बुझिला स्पीड हमको देई नै से कोन करूछि सेटा को से केते बढ़ौछि से 20 किलोमीटर बढ़ौछि ताले केते 20 किलोमीटर ताको बढ़ैले बुझिला 20 किलोमीटर पर आवर से बढ़िला तांको भीतर जो डिफरेंस टा केते अछि 20 अछि बुझिला तो टाइम टा से देखंतु तापर कोन करिया टाइम टा केते बंचौछि से गोटे घंटा टाइम बंचौछि जोटी कि हमरो टोटल डिस्टेंस हमको केते देछि 600 किलोमीटर देछि बुझि पाले टोटल डिस्टेंस टा हमरो एठी केते देछि 600 किलोमीटर हमको टोटल डिस्टेंस टा दिया हिछि तो एटा को हमें केमति सॉल्व करिया देखंतु तो केमति सॉल्व करिया जदि एटा को हमें सॉल्व करिया देखंतु s इनटू केते s प्लस 20 हम एटा को लिखि पारिया बुझिला तो जदि हमें एटा को एपटे इनटू कर दबा केते हिजो 6 दुने केते 12 हो जिवो जोटा कि 12000 हे गला बुझिला तो देखंतु तापरे हमें कोन करिया एटा को हमें केमति सॉल्व करि परिबा एटा को हमें केमति सॉल्व करिया देखंतु प्रथम स्पीड रु सेकंड स्पीड टा केते अधिक 20 अधिक जा द्वारा एटा हमरो देखंतु हमको कोन कहिछि से यूजुअल स्पीड टा हमर केते s टा होछि हमरो यूजुअल स्पीड जोटा कि s रो वर्तमान से बढ़ै कि केते करछि 20 करछि हो कि नै जा द्वारा हमरो टोटल डिस्टेंस केते बाहरला हमरो 12000 बुझिला एटा गुदी हमें भांगिया पय चेष्टा करबा देखंतु केंति भांगी परिया 100 into 120 हम लिखि परिबा कि नै एटा 100 into 120 हम लिखि परिबा कि नै एटा हमरो ए फॉर्म रा देखंतु ए फॉर्म रा हमरो आसला कि नै देखंतु प्रथमे एटा को एम्ति फॉर्म रा भांगबे जोटा कि हमरो s ए फॉर्म रा आसीबा दरकार जोटा कि प्रथम स्पीड रु सेकंड स्पीड टा 20 अधिक देखंतु हम दी प्रथम स्पीड हम 100 धरिया प्रथम स्पीड दी हमरो 100 धरिया सेकंड स्पीड हमरो s प्लस 20 आसुची ना नै देखंतु प्रथम स्पीड दी 100 हैला सेकंड स्पीड दी हमरो 100 प्लस 20 होची कि नै देखंतु हमरो ए फॉर्म रा आसला कि नै जोटा s into s प्लस 20 जो सॉरी फ्रेंड्स देखंतु टिके वेट करंतु कोने बुझी पाउनांती
बुझीगला देखु जोटा कि आमर प्रथम स्पीड यदि आम 100 ना तार एस प्लस 20 माने 100 रो 20 अधिक ताला ये आमर केते पाइगले 100 रो 20 अधिक आमर ये पाइगले ना जोटा कि यूजुअल स्पीड आमर केते हेबो 100 जोटा कि आमर राइट आंसर केते हिजो 100 राइट आंसर बुझी पारले। तो नेक्स्ट क्वेश्चन जीवा देखु से कौन कहले हमको सेम क्वेश्चन देछि से होछि इन ए फ्लाइट ऑफ केते 600 किलोमीटर an aircraft slowed down due to bad weather its average speed for the trip is reduced by केते 200 किलोमीटर पर आवर एंड द टाइम ऑफ फ्लाइट इंक्रीज बाय केते 30 मिनिट फाइंड द ओरिजिनल स्पीड से कौन कहले हमको हम टोटल डिस्टेंस केते देछि 600 किलोमीटर देछि माने बैड वेदर जुगुरु खराब पाग जुगुरु से कौन कहला तार जो स्पीडटा केते कमे देला से 200 किलोमीटर पर आवर बढ़े देला जोटा कि ताकू अधिक टाइम केते लागला 30 मिनिट अधिक लागला ताले हमर ओरिजिनल स्पीडटा पचारछि हमको देखंतु प्रथम तो ओरिजिनल स्पीड आमे कोन करिया एस धरिया जोटा कि से केते रिड्यूस कला जति कि स्पीड रे से जाउथला जति स्पीड से जाउथला तार केते 200 किलोमीटर से स्पीड जोटा को से रिड्यूस कला माने कमेला माने भीतर टाइम डिफरेंस केते अछि सॉरी स्पीड डिफरेंस केते अछि 200 अछि तो टाइम ताकू केते लागुछि 30 मिनिट जोटा कि आम घंटा यदि कन्वर्ट करा 60 हो टोटाल डिस्टेंसटा के आम 600 देछि बुझिपारे कि नहीं बुझीगला। तो देखो केम सल्व करिया तो देखो आम सल्व करिया बर्तमान एस इंटू कौन करिया एस माइनस ये है तापर आमर एटा कौन हो देखो जदि आम एटा को आम सल्व करिया केते हो एति हो हला कि नहीं ताले एटा हमर केते हो 2 2 4 हे गेले एटा केते हो 400 हे जो एपटे केते अछि हमर 600 अछि बुझि पाले 600 अछि जदि एटा को हमें पुनी सॉल्व करिया देखंतु s माइनस केते एति हे जो जदि एटा को हमें आर पटे नै जिवा आर पटे नै गेले कोन हे जो एटा हमर इंटू हे जो जोटा कि 6 जो केते हे जो 24 हे जो देखंतु टिके टिके वर्ड करू तो देखो फ्रेंड्स ये जो आम आरपटे नहीं इंटू करवा के 2400 ये कि नहीं 24 सॉरी फ्रेंड्स आ दुईटा जीरो नहीं ये आमर ये बाहर देखो प्रथम स्पीड रु सेकेंड स्पीडटा केते आमर डिफरेंस अच्छी 200 डिफरेंस अच्छी बुझिले कि नहीं 200 डिफरेंस अच्छी जोटा कि आम ये कौन लिखिपर यहाँ जोटा कि 6 एमती लिखिपर कि नहीं देखो लिखिपर देखो प्रथम स्पीड रु सेकेंड स्पीडटा केते कम 200 कम आमको भी ये जोटा आम क्वेश्चन कही कौन प्रथम स्पीड रु सेकेंड स्पीडटा केते कम 200 कम जोटा आमर एक्चुअल स्पीडटा केते 200 थिला जोटा कि 200 सी कम करिछि द्वारा सी बर्तमान केते जाउछि 400 किलोमीटर पर आवर जाउछि तर आमर एक्चुअल स्पीडटा केते 200 एक्चुअल स्पीडटा बुझिला आंसरटा आमर 200 हो गला बुझि पाले कि नहीं बुझिला। तो नेक्स्ट क्वेश्चन आमे बर्तमान जीवा नेक्स्ट क्वेश्चन देखिबा सी कहूँ ए बस ट्रावेल 21 आवर्स द फर्स्ट हाफ 30 किलोमीटर पर आवर एंड द सेकेंड हाफ 40 किलोमीटर पर आवर फाइंड द डिस्टेंस ये कहूँ कौन कहूँ जन गोटे बस कौन कर 21 घंटा ट्रावेल करुच्ची जोटा कि प्रथम हाफटा सी 30 किलोमीटर पर आवर जाऊँगी और सेकेंड हाफटा सी 40 किलोमीटर पर आवर जाऊँगी ताले हमको डिस्टेंसटा सी कही देखूँ तो आम केमती सल्व करिया प्रथम आम टोटाल डिस्टेंस बाहर करिया आम जानी टोटाल डिस्टेंस केते अछि केमती बाहर करिया देखो प्रथम सी कौन करुच्ची 30 किलोमीटर पर आवर सी जाऊँगी बर्तमान सी कौन करुच्ची 40 किलोमीटर पर आवर बर्तमान जाऊँगी तांकर टोटाल डिस्टेंस आम एलसीएम नहीं बाहर करिया जोटा कि हमर केते हिजो 120 किलोमीटर जोटा कि हमर टोटाल डिस्टेंस मन बाहर कला जदि जड़े केते जाऊँगी सी 30 किलोमीटर पर आवर जाऊँगी आउट कौन करुच्ची 40 किलोमीटर पर आवर जाऊँगी जदि जड़े 30 किलोमीटर पर आवर जीव ताले केते घंटा ताको लागिवो से 120 किलोमीटर पर 120 किलोमीटर कवर करबा 4 घंटा लागिवो जदि जड़े 40 किलोमीटर पर आवर जीव जदि 100 किलोमीटर 120 किलोमीटर आमर अच्छी ताले केते घंटा कवर करिवो 3 घंटा कवर करिवो बुझि पाछन ना बुझिगला तापर सी कौन कहूँ जोटा को सी ए जो टोटाल डिस्टेंस नहीं जे सीटा हमर कोन सी जो 30 किलोमीटर पर आवर जाउची सीटा होची तार अधाटा सी कवर करूची बुझि पाले जो 120 किलोमीटर जोटा एडा होची हमर अधा डिस्टेंसटा बुझि पाले कि नहीं अधाटा सी करूची देखंतु फर्स्ट हाफ सी कहूँ फर्स्ट हाफटा सी 30 किलोमीटर पर आवर जाउची जोटा आम बर्तमान 4 घंटा जोटा सी कवर करूची सीटा कौन करूची सी
हाफ डिस्टेंस कवर करुच्ची बुझिपारे कि नहीं हाफ डिस्टेंस आउ हाफ डिस्टेंस कौन करुच्ची सी 3 घंटार कवर करुच्ची बुझिपारे तो यहाँ आम बर्तमान कौन करिया बर्तमान आमर जो डिस्टेंसटा बाहर करिया देखो प्रथम सी केते 120 किलोमीटर जोटा आमर अच्छी से बर्तमान सी केते सी कवर करुच्ची 4 घंटार कवर करुच्ची जोटा कि हाफ डिस्टेंस बुझीगला यहाँ हूँ हाफ डिस्टेंस को सी 4 घंटार कवर करुच्ची पुणी आमर हाफ डिस्टेंस अच्छी जोटा कि 120 किलोमीटर सी केते कवर करुच्ची 3 घंटार कवर करुच्ची बुझीपारे तो क्वेश्चनटा ताहले आमर टोटाल डिस्टेंस केते गला ये 120 ये 120 केते हो आमर 240 किलोमीटर है कि नहीं टोटाल आमर केते 240 किलोमीटर अच्छी बुझी पारछंती कि नहीं बुझी पाले तो एमान टाइमटा केते अछि एटा 4 3 7 घंटा 7 घंटार सी ताहले आमर कोन करुच्ची सी देखो 7 घंटार सी 240 किलोमीटर को कौन करुच्ची सी कवर करुच्ची बुझीगला 7 घंटा जोटा कि सी कौन करुच्ची सी 21 घंटा ट्रावेल करुच्ची आमर बर्तमान सी केते घंटा ट्रावेल कला 7 घंटा ट्रावेल करुच्ची जोटा कि आमर क्वेश्चन केते देछि 21 घंटा एटा केते गुण हो तार 3 गुण हो बुझीला कि नहीं तो आमर टोटाल डिस्टेंस भी केते हो 3 गुण यदि आमर एटा टोटाल डिस्टेंस हो ताले केते किलोमीटर हो एटा 3 312 3 2 6 1 7 जोटा कि आमर टोटाल डिस्टेंस केते अछि 700 किलोमीटर बुझीला कि नहीं बुझीपारे जोटा कि आमर 720 किलोमीटर जोटा कि आमर राइट आंसर हो कौन बुझीपारे नहीं ये 120टा हूँ आम हाफ डिस्टेंस कवर करुच्ची केते 4 घंटे पुणी हाफ डिस्टेंस कवर करुच्ची केते 3 घंटे टोटाल सी केते कवर कला ताले 7 घंटा कवर कला केते 240 किलोमीटर को सी केते 7 घंटा कवर कला किंतु सी केते घंटा जाइछि 21 घंटा जाइछि 21 घंटा जोटा कि 7 रो आमे बर्तमान 7 जोटा को आमे बाहर कले 7 घंटा कवर करछि एक्चुअली सी एक्चुअल टाइमटा तार केते 21 घंटा सी करछि जोटा कि 7 रो केते घंटा 3 गुण हो टोटाल डिस्टेंस रू भी जब आम 3 गुण करदे ताले केते 720 किलोमीटर आमर राइट आंसर हो तो फ्रेंड्स आज क्लास आमर ये थिला जो माने जो माने पूर्व क्लास देखना जाकि देखु आम ये बेसिक रू पूर्व क्वेश्चनटा पूर्व क्लासटा आम पढ़े देते जी क्लास आपको भल लगी क्लास को गोटे लाइक करदे और चैनल जब आप नुआ देखते चैनल को सब्सक्राइब करदे और बेल आइकन को प्रेस करदे जहाँद्वारा कि जिते भी आमर नोटिफिकेशन सब आपण पाखु जीव जिते भी आम क्लास नहीं आसवा सब नोटिफिकेशन आपड़ पाइबे और सब क्लास को आमर एभलिया देखिपारे तो फ्रेंड्स क्लास आपको मुझे आपको क्लास भल लगी जब भल लगी क्लास को गोटे लाइक करदे और चैनल को सब्सक्राइब करदे आज जो क्वेश्चन गुड़ा आम आनी आम डिस्कसन कर जो मैंने बुझीपार ना क्लास को आउ थे देखूँ निजे आउ थे ट्राए करूँ निश्चित भाव में आप सब क्वेश्चन को करेंगे तो फ्रेंड्स आज क्लास को ताले आम रखा पुणी आम नेक्स्ट क्लास रे नेक्स्ट टाइप रो क्वेश्चन आम नहीं आसवा और ताको आम डिस्कसन करवा तो फ्रेंड्स क्लास को ताले आज ये रखा समस्त को बहुत बहुत धन्यवाद फ्रेंड्स क्लास जब आपको भल लगी क्लास को निश्चित भाव में गोटे गोटे लाइक करदे चैनल को सब्सक्राइब करदे और मो जो क्लास गुड़ा सब शेयर करदे आपंकर जी फ्रेंड्स जब आप पढ़ापढ़ी कर शेयर करदे तो आज क्लास को ताले ये आम रखा पुणी आम नेक्स्ट क्लास रे नेक्स्ट टाइप रो क्वेश्चन आम आनिकी डिस्कसन करवा।